जतेक चीज सब अशुद्ध होइए, जेना कहल जाइ छै कि जे सबसँ छोट सुइ छै तऽ ओकरो जरूरत लगै छै। तहिना जतेक अशुद्ध पशुद्ध छै, खाइ तऽ छियै लेकिन ओकरा सबटा कात लगा दै छियै। पाबनि तिहारमे ई अशुद्ध छै, प्याज लहसुनके बगैर तरकारी नहि नीक लगत, खेबे करबै, लेकिन सब ओ कात लगा दै छियै। तऽ ओ देश छोड़िकऽ सब कहलकै हमरा सब कात लगा दिअ तऽ हम नहि रहब, हम चलि जायब एतऽसँ। ताहि दुआरे जितिया पाबनि जे बनल छै से ओहि लेल बनल छै कि जे एहिमे जतेक अशुद्ध चीज सब छै सएह खा कऽ अहाँके पैठ हैत। तैँ माछ मड़ुआ सबसँ निखित मानल जाइ छै। सबमे सबमे कात लगबै छी। एहिमे जे छै से माछ मड़ुआके सबसँ पहिले माछे मड़ुआ खाइ छै तऽ ओकरा शुद्ध मानल जाइ छै। आ तखन जा कऽ तऽ कहै छै सबके से जरूरत लगै छै तऽ सबके स्थान देल गेलै। आ माछ मड़ुआ सबके स्थान नहि छलै। आ खायत चहटगर तऽ सब से सब खा लैया। आ ताहि दिन तऽ करै छलियै ठुल्लावला घरमे कतहु कतहु ओ मछली बर्तन राखि दै छलियै, घरमे नहि रहऽ दै छलियै। तऽ एहि दुआरे से ओ अपन कहलकै आब हम देश छोड़ि कऽ चलि जायब। तऽ जितिया पाबनिमे सभटा अशुद्धे सभके जतेक अशुद्ध छै से सभ खा कऽ लोकके करै छै।